ई जे महत्वपूर्ण समाचार बुलेटिन अछि, ई एकर शतकीय अभिनन्दन अछि। आइ एकर 101म एपिसोड छै। 100 बुलेटिन काल्हि खनी अहाँके बृहस्पति के पुरि गेल। आइ ई 101म एपिसोड छै। एहि एपिसोडके अवसर पर एकर जे एंकर छथि, जिनकर अहाँ आवाज सुन्दर सन आवाज जे सुनै छियनि, हुनका विशेष आग्रह कयलनि जे आइ अहाँ प्रस्तुत हो। तऽ सुमत सौरभ आइ प्रस्तुत भऽ रहल छथि विशेष आग्रह पर। आइ ई शुभ अंक 101म जे ई अंक अइ ओहिपर ओ प्रस्तुत भऽ रहल छथि आर ई बहुत पैघ एकटा ई उपलब्धि। हँ, एहिके लेल अनन्त अभिनन्दन मिथिलावासीके, सुमित सौरभ जीके, आओर सङ्गहि एहि समाचार प्रस्तुत करयमे आओर जे हुनकर सहयोगी छनि सब गोटाके हम अजय नाथ झा शास्त्री विशेष रूपसँ अभिनन्दन करै छी। सब गोटे के प्रणाम। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के रही समाचार बुलेटिन के आगू बढ़बै लेल समस्त मिथिलावासी के बहुत बहुत धन्यवाद। अपने सबके आशीर्वाद सँ आइ ई समाचार बुलेटिन अपन 100 अंक पूरा कऽ लेलक। आइ 101म अंक छी। अहिना अपन आशीर्वाद बनेने रहू जाहिसँ एकर आगूके जे यात्रा अछि ओ चलैत रहए, निर्बाध रूपसँ चलैत रहए। अपने सब ई जे समाचार बुलेटिन देखैत छी ई एकर यूट्यूब चैनल पर, एकर फेसबुक पेज पर आ एकर वेबसाइट पर उपलब्ध रहैत अछि। एकर अलावो एकर जे आन आन प्रकल्प अछि, जे एक्स चैनल अछि, व्हाट्सएप चैनल अछि, एहि सबसँ अपने सब जुड़ू, एहि सबके सेहो लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ आ एहिना अपन आशीर्वाद बनेने रहू। एक बेर पुनः अपने सबके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। आब प्रस्तुत अछि आजुक टटका मुख्य समाचार। बिहार में 125 यूनिट मुफ्त बिजली उपलब्ध करेबाक लेल मुख्यमंत्री नीतीश कुमारक घोषणा पर विपक्षक काफी प्रतिक्रिया आयल अछि। कांग्रेस नेता अखिलेश प्रसाद सिंह नीतीश सरकार पर बहुत गंभीर आरोप लगौलनि, जाहि में एकरा चुनावी रणनीति कहल गेल। किछुए समय में बिहार में विधानसभा चुनाव होए वाला अछि और ओहि सँ पहिने हर किछु दिन पर आपराधिक घटना घटि रहल अछि। लोक में चिंता आ दहशत अछि। काल्हि जेल सँ इलाजक लेल पटना के पारस अस्पताल आनल गेल एकटा कैदी के किछु शूटर गोली मारि के हत्या कऽ देलक। अब एकर एकटा वीडियो सेहो सामने आयल अछि, जाहि में स्पष्ट देखल जा रहल अछि जे कोना ओ सब हत्या कयलक। केंद्रीय मंत्री चिराग पासवान बिहार में बढ़ैत अपराध पर चिंता व्यक्त कयलनि अछि। ओ कहलनि जे बिहार विधानसभा चुनाव सँ ठीक पहिने बढ़ैत आपराधिक मामला चिंताजनक अछि। आशा अछि जे प्रशासन जल्दिए कानून व्यवस्था के पटरी पर आने लेल ठोस आ सख्त डेग उठाओत। महाराष्ट्रक राजनीति एक बेर फेर मोड़ लऽ रहल बुझाइत अछि। बुध दिन विधानसभा में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अप्रत्यक्ष रूप सँ पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के सत्ताधारी दल में शामिल हेबाक प्रस्ताव रखलनि। एकर मात्र एक दिन बाद काल्हि दुनू नेता विधान परिषदक अध्यक्ष राम शिंदे के कार्यालय में भेंट कयलथि। ई बैसार करीब 20 मिनट धरि चलल। एहि बैसार में आदित्य ठाकरे सेहो उपस्थित छलाह। एहि दुनू के बैसार सँ राजनीतिक गलियारा में नव संभावना पैदा भ गेल अछि। ऊर्जा संवाद 2025 में बाजैत केंद्रीय पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्री हरदीप सिंह पुरी काल्हि कहलनि जे भारत वैश्विक बाजार में तेल खरीदी केर अपन स्रोत में विविधता लाबे केर संग रूस केर तेल निर्यात पर अमेरिका केर कोनो कार्रवाई सँ सरकार चिंतित नहि अछि। जम्मू कश्मीरक ऊपरी इलाका में लगातार खराब मौसमक कारण अमरनाथ यात्रा प्रभावित भेल अछि। एहिठाम बरखा आ भूस्खलन के कारण हजारों यात्री के दिक्कतक सामना करय पड़लनि। एहि स्थिति में भारतीय सेना एक बेर फेर अपन शिविर में सैकड़ों श्रद्धालु के आश्रय द के अमरनाथ तीर्थ यात्री के सुरक्षा के प्रति अटूट प्रतिबद्धता के प्रदर्शन कयलक अछि। बेनीपुर में प्रधान जिला एवं सत्र न्यायाधीश के मिथिला के संस्कृतिक अनुसार पाग आ चादर सँ सम्मानित कयल गेल। लोक जनशक्ति पार्टी के युवा मोर्चा के राष्ट्रीय कार्यकारिणी के प्रस्तावित एगो बैसार आगामी 21 जुलाई के राजधानी दिल्ली में आयोजित होने जा रहल अछि। कॉन्स्टिट्यूशन क्लब में आयोजित एहि महत्वपूर्ण बैसार में पार्टी के केंद्रीय अध्यक्ष चिराग पासवान, लोकसभा सांसदगण आ संगठन सँ जुड़ल अन्य वरिष्ठ नेतागण हिस्सा लेताह। असम केर राज्य स्वास्थ्य आ परिवार कल्याण विभाग आ सिंचाई मंत्री अशोक सिंघल काल्हि बाक्सा जिला आयुक्त कार्यालयक सभागार मे एकटा महत्वपूर्ण बैसार मे भाग लेलनि। एहि बैसार मे सुरक्षाक उपाय आ बाक्सा आ तामुलपुर जिला मे डोंग बांध सं जुड़ल विभिन्न मुद्दा पर चर्चा कयल गेल। अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति केर तत्वावधान में आगामी 21 जुलाई के संसद केर मानसून सत्रक दौरान राजधानी दिल्ली केर जंतर मंतर पर विशाल धरना आ प्रदर्शन आयोजित कयल जायत। मोतिहारी दिस सँ भारतीय नेपाल सीमा 2 दिनक लेल सील कयल गेल अछि। एहि दौरान निजी आ व्यावसायिक वाहन नहि चलत। एकर संग संग आम लोकक आवागमन पर सेहो रोक लगा देल जायत। पूरा इलाका में सतर्कता बढ़ा देल गेल अछि। असल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोतिहारी आबि रहल छथि। ओ शहरक गांधी मैदान में एकटा पैघ जनसभा के संबोधित करताह। एकर संगहि रोड शो सेहो होयत। एहन स्थिति में हुनकर कार्यक्रम के लऽ कऽ सतर्कता बढ़ा देल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।